नमस्कार, अहाँके अपन चैनल संध्या स्टडी पॉइंटमे बहुत बहुत स्वागत अछि। आइ एहि वीडियोमे अपना लोग ई पढ़बै वर्ग दसम क जे मैथिली क अध्याय मिथिलाक सांस्कृतिक सीमा और हिनक लेखक रामलोचन शरण जी अछि। आइ एहि अध्यायके बारेमे एहि वीडियोमे अपना लोग सब पढ़बै। चलू पढ़ै छी। अपना लोग के दसवीं के मैथिली के अध्याय मिथिलाक सांस्कृतिक सीमा हिनक लेखक रामलोचन शरण अछि। आबू जानै छी कि लेखक क परिचय। रामलोचन शरण मिथिलाक गौरव पुरुष छलाह। रामलोचन शरण मिथिलाक गौरव पुरुष छलाह। हिनक जन्म 1891 ईस्वी में भेल छलनि। हिनक पूर्वज जगदीशपुरमे रहैत छलाह। 1857 ईस्वीमे जे सिपाही विद्रोह भेल आ बाबू कुंवर सिंह क राजकाज पर ओकर जे प्रभाव पड़ल तकरे परिणाम छल जे रामलोचन शरण पुरखाक हिनक पुरखा सब मिथिला आबि बसि गेलखिन। हिनक मृत्यु 14 मई 1971 ईस्वी में भेलनि। अब आगे आप पढ़ै छी पाठ क सारांश। राजश्री निमक पुत्र मिथि द्वारा बसाओल गेल नगरी मिथिला जनपद कहौलक। विद्र विष्णु पुराणमे एकर चर्चा भेल अछि। एहि अनुसार मिथिलाक नमती अर्थात लम्बाई 24 योजन अर्थात 96 कोसी, कोसीसँ गंडक धरि आ चकराई अर्थात चौड़ाई 16 योजन अर्थात 64 कोस हिमालयसँ गंगा धरि अछि। चन्दा झाक अनुसार मिथिलाक चौहद्दी गंगा बहती जनिक दक्षिण दिस पूर्व कोसीक धारा। गंगा बहती जनिक दक्षिण दिस पूर्व कोसीक धारा, पश्चिम बहती गंडकी उत्तर हिमालय बल विसारा। पश्चिम बहती गंडकी उत्तर हिमालय बल विसारा। आइ के ई वीडियो में अपना लोग पढ़ लेनी कि मिथिलाक सांस्कृतिक सीमा जेकर लेखक अछि रामलोचन शरण। इएह में से अहाँ के ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव क्वेश्चन पूछैत जाइत अछि बिहार बोर्ड 10वीं एग्जाम में। ताहिसँ अगर अहाँ सबके ई वीडियो बढ़िया लगल तो एहि वीडियो के शेयर करियो और चैनल के सब्सक्राइब करू। धन्यवाद।